बन से ज्योतिष बाबा के एला भना। गंगा जी के भिता जी में गेले धर्मराज बाबा। ज्योति बाबा के लेने केदली मान से गंगा जी के भिता पर जिम गेले, गंगा जी के भिता पर तपसी बाबा मिर्गा खाल बिछा के आसंग मार के बैस गेले। कहल के धर्मराज बाबा नहीं जेबे। अगाव की भेलो? खाल के आज की भेलो नहीं जेब? जाय। खाल के की भेले तू नहीं जाने छा? ऐसे पहने तू की सम केलहा आ हमरे से पूछे छा की भेले? नहीं जेबे केदली मन घुर के केदली मन के चलि जेबे। जगह भूम नहीं जेबे। दुख पर दुख धर्मराज बाबा की केलके, गंगा जी के तुसका देलके। गे मैं गंगा, 36 बरस के भक्ति तपसी केने छे, जो चरण पखर लिए के अनुप मेजबान बन के रह जा। जय हो, जय हो। केदुली मानस जब गंगा जी के भिता पर तपसी बाबा जी में गेले मैं गंगा, सोना लोटा जल सोना के थाली जल लए जिम गेले तपसी लए। कहल के हे बन के बनवासी, चरण पखारे दे, आइ बिलम जा, तू 36 बरस से वन में रहला। कहल के गे गंगा, चल तू हमरा से दूर भए के जवाब कर। गंगा काल के विपत्ति में केकरो कोई नहीं है छै, सुख में सबके है छै। गे चल हमरा से दूर भए के जवाब कर। धर्मराज बाबा तो 3 हाथ उछल गेले। गंगा का उछलले धर्मराज बाबा। खाल के की भेले? खाल के सुना, ई गंगा जे एले हमर चरण पखारे ले। कल के गे गंगा, जो धर्मराज बाबा के चरण पखार के अनुप मेजबान बना के रख रहा, हम नहीं रहबे। खल के तब से की बात छिए, खुल के बोलो, मोने मन ने बोलो। खल के धर्मराज बाबा जब कलहा बोले ले तो सुन ले। जय दिना के दुली बन के आबत रहिए हो धर्मराज बाबा। जय दिना में हमरा कंचन कया कहर लेने रहा, कोढ़िया कया देने रहा, ऐ शरीर से है हनुमाछी दन दन बीज पमार बहत रहे भगवान। जय हो, जय हो। हे हो झौआ बन से निकल के बीजू बन आयल रहिए बीजू बन में। बैसाख जेठ के रौदा जेठ के सूर्य भगवान उदय भेल रहे। रौदा मतंगमा कोढ़िया कया के शरीर पर लागले। तोर में तरवा पाके ऊपर में लीलार जरे धर्मराज बाबा। हाँ, अन्न जल के कया रहे ना कि पथल के कया रहे? अन्न जल के कया रहे। जय हो, जय हो। अन्न ले जे तो जल ले कया बेकल भए गेल रहे। यास लगा के आयल रहिए मैं गंगा में जाइ छी, स्नान कए लेबै, कोरिया कया के जुड़ा लेबै, लहू पीज के पखारि लेबै, हर मन जो लगा के पी लेबै केतली बन में। आ ओहि के बाद 2-4 घंटा बिलम जेतै ना, बेर जब ओ नहीं जेतै, पछला बेर के बन केतली के चलि जेबै। जय हो। धर्मराज बाबा हो हमरा देख के गंगा उमरल, गंगा सूखि गेल रहे चंडाल गोसाई बाबा। यास लगा आस के निराश के दल के हमरा देख के गंगा सीख गेल रहे। आओ। धर्मराज बाबा हमरा देख के जना गंगा सीख गेल रहे। आओ। आज हमरा कंचन काया छे त गंगा एले हमर चरण पखारे ला। आओ। एना है छे। आय। ओहि दिन चीन पहचीन उठि गेल रहे आ चीन पहचीन भए गेलै। हम केजली वन से आबे लागलियै तब ने आय। उमरल गंगो ने पार हेब। ओ। जानी हमरा सीख के देख के सीख गेल रहे ओनी सुखल गंगा पार हेबै। तब तऽ देवन तऽ देख लियै घुरि से जेबै। बाबा हे हताबे हो जाई बा। ए ये ठाकुर बाबा ताबे हो जाई बा। हे ये दाता ये निरजानिए। ये बहुजना महो भूमा आशा था। धर्मराज बाबा हमरे देख के गंगा सीख गेल रहे आ गंगा के चरण पखारे ले जब नहीं जेबे जना भूम पोपी के काल के तब काल के घुर देखले बाट बन के छे चलि जेबे केदली बन। वएह निको हेतै। बड़ा नीक लागे छै केदली बन में। मोह माया ममता सबटा पड़े छै। खाल के तब सी आय। ई 80 बरस के म्या मूल मूल बाट कहिया छ पोपी में हो राजा। आय। मैं के याद विपद में मैं के याद दिलवावे। आय। मैं के याद अगर दिल में देबे तो तब सी जन्म हम पोपी के जेते आ नहीं तो जन्म हम पोपी के नहीं जेते। नहि भगवान जेते हो ओ सदा समाप्त भए जेतै। धर्मराज बाबा आय। कल के ठीक छे उमरल गंगा पार नहीं हेब। कल के तब खल के से तू ने जानब केना लाजब। हमें की जानबे हम गंगा में नहीं पैर देब। गंगा में हमर चरण छूना नहीं चाही। आ जना लाज भला चलो किया जे राम भगवान जब लंका के जाय लागले आ जतेक जीव जाय रहे भल बंदर सो भोल बंदर सब सबके लए गेलै ने आयो। बान बान्हि दह वही श्वेत बान्ह पर पार भए जेबै। लेकिन नहीं तो तीरे के बना दो। आ नहीं हम चरण के हम गंगा में छुबै लए नहीं देब। आ कहल के ठीक छै। कहल के हनुमंत लाल तू ओहि भाग चलि जा, ओहि भीता, आ ओहि भीता तऽ तू जे छै धोती के एक हाथ के फेक, हम माया विस्तार कए देबै। जय हो जय हो। धर्मराज बाबा जो धोती के पुल बना देलकै माया से हो धर्मराज बाबा। ज्योति बनियार के आइ जब जन्म भूमि पोपी के नहीं आनबे तऽ संसार में नाम लुप्त भए जेतै, धर्मक नाम धर्मक बनियार में संसार में कोई हेतै। जय हो। धोती के पुल बना देलकै, बड़ा ठोस पुल बना देलकै। ई बुझबै कि 16 mm के सरिया जेना मजबूत है जे तना बना देलकै भगवान। काल्हि के आब जब है ना, काल्हि के जबै तऽ जरूर, आ एको तीन जब अगर लचि गेला नहीं जब ई पुला। हाँ, काल्हि के केहन बुझ पड़े छै, 16 mm के सरिया देल छै बुझत। ई ने तू बुझिया धोती के पुल छियै। लाफार सीमेंटो छै। हाँ, धर्मराज बाबा धर्मक माया विस्तार कए देलकै। जय हो। छन में 6 रंग आ पाल में 9 रंग भगवान। हाँ, हल के चला हे केदली के राजा, चला तोरा बिना पोपी उदास लागे छै। ओहो से तपसी जाला दिश हो चल। हे हो राजा जाला दिश चला। ये हो ज्योति हो बाबा दुलारू हो, हे हो चलियो जना मय भोमा आशा था। राजा बनवासी हो, ये यो चलियो चचा बाबूमा या हे यो दा। ए हो बाबा घारी ये हो छाना ये गे जगदम्बा गई घारी ये गे छाना में। ये जिनिए हो गेले तपस्या, ये जिन गेले पीछे गंगा में ये हो या। बाबा जब गंगा के भीता से चल देलकै हो भगवान। 14 पथ जमान गेल ने हिनमा पथ तुरका पथ लेने आइ के मोटा लेने आबि के बीच गंगा में जीम गेला। बीच गंगा में जाके बैस गेले। कहलकै धर्मराज बाबा, धर्मराज बाबा की जाने गेले कि तपसी बैठ गेले। किया तब भगवान आगा आगा जाते रहे। कहलकै पने तू चला। आओ। किया धोती के पुल है छै आ कहीं बीच गंगा में जाए आ धोती जा फाटि गेले तऽ डूबि के मरबै हमे। पहने आगा आगा तू जा, पाछा से हम जेबै। खड़गड़ भेल जे तब पता से हम चलि जेबै। धर्मराज बाबा हो आगा आगा चल, पाछा से जेबै, आगा नहीं हेबो। किया गोसाई बाबा my के एकटा बेटा छियै, एकटा बेटा रहिए हो भगवान। आइ my के गोदी से छीन के केदली बन के भेज देलहु बाबा। धर्मराज बाबा तू केदली बन के भेज देलहा, केदली बन से लए जाइ छै गंगा में हम डूबबै। आगा आगा चलो, भगवान के आगा आगा लए जाइ छै, पाछा में अपना छै। आ जब बीच गंगा में गेले धर्मराज बाबा जा रहल छै सुर पर, आइ आबि के बस बीचे गंगा में बैस गेले। जब कुछ दूर गेले ना, पलथी मारि के जब कुछ दूर गेले तऽ भगवान देखै छै माँ ई तीन गोरा के जे चलिए तऽ तीन गोरा भारी ने बुझि पड़े, ई हल्का देखै छियै। भगवान उनटि के देखै छै तऽ 5 लगी पाछे में ओ जाके बैसल छै। आइ रे बा। कल के हे हो माँ, आब तोरा की भए गेल? किया बैस गेल ह? किया बैस गेल ह? खाल के जा नहीं छ, हम नहीं जेबै। ई बात तोहे बुझबह किया बैठ गेलिए? तोरा बड़ा चहटल मन छ। धर्मराज बाबा हो ई बात के तू नहीं जाने छ किया हम बैस गेलिए गंगा जी ऐ बीच गंगा में। धर्मराज बाबा जा हमरा ले जब हता तू आब हमरा ले, हम तोरा ले नहीं जेबै। नहीं जेबो, नहीं तऽ हेया घुर गेलियो। आ नहीं तऽ यह हेतै कि गंगा में कूदिए जेबै कि हम घुरि के केदलिए बन चलि जेबै। दुईटा में एक करबो। नहीं बा तऽ कूदि गेलियो। धर्मराज बाबा कहलकै हे महावीर जी आब कोन युक्ति लागते? कहलकै भगवान तोरा कहैत रहियो ने, बुझैत रहा। आब जा, अब कैस के ज्योति पनियार के बेगारी केने जा भरि रास्ता। ओ तू भगवान जे ओ भक्त छियै। बड़ा प्यार रहा। गोसाई बाबा हाय गोसाई बाबा धर्मराज बाबा धर्मराज बाबा जो तपसी बाबा के लग में ये ले कहल के हो केदली के राजा, आब कोन गलती हमरा संग भेल छे तू एते परेशान करे छ? चल ने। कहल के सुना ए गंगा जी में सबसे पहने ताम तुलसी गंगा जल के निर्माण करा। गाय के कम से कम गोबरो तो चाहिए, नहीं तो कारी गाय के निर्माण करा। तब बीच गंगा से निकल के जब नहीं तो नहीं जेबे। खल के हो भक्तराज ई हेतै खाइल के ई नहि हेतऽ आँय? अच्छा हम भक्ति जे छै सही भक्ति केने रहियै कि गलती भक्ति केने रहियै गोसाई? 12 बरस जे चर बरेला में भक्ति केलिए सही की गलती? कल के सही। कल के 12 वर्ष भक्ति पोपी में केने रहिए सही की गलती? कल के सहिए केने रह। एके राति क्रोश लागल रह तू नहीं चिन्ह। कल के ठीक छै। केदली में 12 वर्ष भक्ति सही में केलिए कि गलती केलिए? जय हो। ओहिमे छै दिक्कतो। कहल के ना तऽ कहल के तऽ गाय के निर्माण करे में दिक्कतो छ। हाँ गाय के निर्माण कर हाथ के ताम तुलसी सारी ग्राम एक हाथ में ला, एक हाथ में गाय के नंगरी के पकड़ा जल्दी, तबे हम गंगा पार भए के जेबो, नहीं तऽ घुरि के केदली बांध के चलि जेबै। देखिए बेर में कूदि जेबो। धर्मराज बाबा के की करते लिया पड़ते। एक हाथ का ताम तुलसी गंगा जल सरिग्राम लेलखिन ये, एक हाथ का गाय के नंगरी वह कारी गाय के नंगरी पकड़ लेलखिन ये। आ तू सत क्या के कहे कि एहन जा जाचबो करभा। धर्मराज बाबा हो अनकार बेटा तोरा जनमल मिले छा, एहन एहन जांच देबह कना के जांच जांच में ठरते सेवक सम दुनिया में। आगू में कलयुग आबै छै, इस सत्य के पारा हम पालन क्या ले लिए, लेकिन आगू में कलयुग आबै छै एको भक्त अपन यार नहीं हेता। गाय के नगरी पकड़ के कह तू एहन जा जाचबो कर भा। ई जे अनकर बेटा के कंचन कया रहे आ कोरिया कया बना दलहा, ओहि बनवे में तऽ कोनो बिलमो भेल रहा, दर्दो भेल रहा कोनो और बेसी क्या दलहा। धर्मराज बाबा आगा में कलयुग आबै छै हो धर्मराज बाबा लहैयो के गोसाई खेलता, बिन लहेलो गोसाई खेलता, खाइयो के पूजा करता, भुगलो पूजा करता। ओकरो यही ना करबह। कहियो दारू पी के पूजा ले जेता, कहियो गजा भांग खा के छटी ले जेता, भगवान सब में रह पड़ता। जल्दी बोला रभा कि नहीं रभा, फंसा मत नहीं छै, नहीं चल लिए केदली बन। ई जा जाचबो करबा ककरो कलयुग में सब में तोरा रह पड़ता। रभा कि नहीं रभा? कहल के हे भक्त आज रहबे। तपसी हो किया एहन तू बान्ह में बान्है छा। पूरा वह आदमी के हेतै तोरा सन के भाग। राजा चंद्रबली सन के विश्वासी ओकरे पूरा हेतै, सबके पूरा नहीं हेतै। हाँ, मैं ई बात कहि दै छियौ, जे धर्म के विश्वास करते ओकरे टा फलित मिलते, सबके नहीं मिलते। खाल के धान छियै सरकार, खाल के चलो अब जब है ना खाल के। हाँ तपसी बाबा सरंगी सितार अरे चलिए जे दिलक हो जोगिया। चलिए जे देलक हो जोगिया। एक धाप धपल हो जोगिया। एक धाप धपल दुलारुआ। केसर धाप में जुमल गंगा जी की मारन हो राम, किया हो रामा, किया हो रामा। केसर धाप में खेल गंगा पारन हो राम, किया हो राम राम। दसरे गाप में बेल गंगा पार हो राम। आओ। संगी सितार बजेने धर्मराज बाबा ए तपसी बाबा ए बीच गंगा से चल दलखिनिया। आओ। बीच गंगा से चल दलखिनिया। हाँ तपसी बाबा सरंगी सितार बजेने गंगा पार भै गेलखिनिया हो गोसाई बाबा। धर्मराज बाबा गंगा ये पार में एले, तपसी बाबा ये पार में बैस गेले। कहलकै धर्मराज बाबा नहीं जबा नहीं जबा जन्म भूम कूपी के हो भगवान। कहलकै से किया नहीं जबा, की भेला नहीं जबा। धर्मराज बाबा हो केदली बान में बिन गौठा के आग ले लिए। गंगा जी में जल लबा आ गंगा जी में स्नान क्या लेबे, शरीर के शुद्ध क्या लबा। के बाद हम केदली बन ऐ गंगा जी के भीता पर से जन्म भूम पी के जेबै। आ।